नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। प्रसिद्ध उद्योगपति मुकेश अंबानी के धमकी देबाक आरोप में एकटा युवक के मिथिला प्रक्षेत्रक दरभंगा जिलाक मनीगाछी से गिरफ्तार कयल गेल अछि। एहि युवक के दरभंगा पुलिसक सहयोग से मुंबई पुलिस गिरफ्तार केलक अछि। एकर पुष्टि दरभंगाक एसएसपी अवकाश कुमार केलनि अछि। बताओल ई जा रहल अछि जे दरभंगा जिलाक मनीगाछीक ब्रह्मपुरा गांव निवासी सुनील कुमार मिश्रक पुत्र राकेश मिश्र के एच एन रिलायंस अस्पताल में फोन कऽ अस्पताल के उड़ेबाक आ संगहि मुकेश अंबानी आ हुनक परिवार के जान से मारबाक धमकी देबाक आरोप में गिरफ्तार कयल गेल अछि। पुलिस जखन जाहि नंबर से धमकी देल गेल छलैक तकर लोकेशन दरभंगा में एक्टिव अछि। फेर की, दरभंगा पुलिसक सहयोग से बुध दिन साँझू पहर 4 बजे बिनु वर्दी में पुलिस राकेशक घर पहुंचल तऽ घरक मुख्य द्वार बंद छलैक। पुलिस जखन गेट ठकठकेलक तऽ राकेश स्वयं गेट खोलने छल। फेर पुलिस राकेशक नंबर पर कॉल केलक आ फोन रिसीव करिते राकेश के मुंबई पुलिस गिरफ्तार कऽ लेलक। हालांकि राकेश बेरोजगार अछि, ओकर एहि धमकी वाला फोनक पाछू की कारण छैक तकर खुलासा एखन धरि नहि भऽ सकल अछि। एम्हर दरभंगाक एसएसपी जनौलनि अछि जे मुंबई पुलिस ओकरा अपना संग लऽ गेल अछि, जतऽ राकेशक संग पूछताछ हेतैक। मुंबई पुलिस आरोपीक ओ मोबाइल नंबर सेहो बरामद कऽ लेलक अछि जाहिसँ ओ धमकी देने छल। कल दोपहर में मुंबई पुलिस से फ़ोन आया था हम लोगों को कि वहाँ एक हॉस्पिटल है जो अंबानी समूह के द्वारा संचालित किया जाता है, उसमें सुबह और शाम 2 बार धमकी भरी कॉल आई है हॉस्पिटल को उड़ा देने के संबंध में, और उस नंबर को जब ट्रेस किया गया तो दरभंगा में उसका लोकेशन पाया गया। उसके लिए वहाँ की पुलिस ने संपर्क किया था। तत्काल इसकी सूचना वहाँ के थाना प्रभारी को और अपनी टेक्निकल टीम को दी गई उस व्यक्ति को अरेस्ट करने के लिए, और 1-2 घंटे के अंदर ही वो व्यक्ति पकड़ा गया जिसका नाम राकेश कुमार मिश्रा है, पिता सुनील मिश्रा, ब्रह्मपुरा का रहने वाला, मनीगाछी थाना का। रात में देर रात्रि में मुंबई पुलिस यहाँ पर आई है, उसको अरेस्ट कर कर और अपने साथ लेकर मुंबई में वहाँ पर न्यायालय में उपस्थापित करने के लिए ले गई है। इस संबंध में विशेष जानकारी जो भी है केस के डिटेल में वो वहाँ पे मुंबई पुलिस ही दे सकती है। हम लोग को सहयोग करना था, वो हमारी पुलिस ने यहाँ पर किया। एम्हर राकेशक माय के कहब छैक राकेश मानसिक बीमार अछि। पहले अच्छा था, पटना सेंटर स्कूल में पढ़ रहे थे तो उसका टॉर्चर कर दिया स्कूल में, कोनो चीज़ के लिए उसका मार दिया, वैसे उसको मानसिक रोगी हो गया, दवाई चल रहा है इतना देर से, 10 साल से। जनतब दी जे एखन किछु दिन से उद्योगपति मुकेश अंबानी के लगातार धमकी भेट रहल छनि। हालांकि अंबानी के वर्तमान में जेड प्लस सुरक्षा कवर प्राप्त छनि। मिथिलाक हाल खबर से अपडेट रहबाक लेल अपने लोकनि अहिना अपन स्नेह दैत रही आ चैनल के सब्सक्राइब केनाइ नहि बिसरी।